आब अहाँ कि हमर घर परिवार सब एहने है। जी बाबूजी, बुझी। हाँ, तऽ हे, कतऽ गेल छला आइ बगैर साउसे के? आइ आन दिन जाइ छला घुमै लए तऽ साउस जरे जाइ छला, आइ अकेले? नहि, ओ कनि दीदीके अंगना चलि गेल छलै, घरमे नहि नीक लागै छै। हाँ, तोरा घरमे नीक लगतऽ केना? आइ घरमे आदमी नहि है, जब देखै छै घरमे मेजमान आयल है, तोहर ननैद घर नहि नीक लगता? आ चल जाइ छौ दीदी घरे। आदमी छै। जा घरमे। बौआ, तू सब बात कर, हमहूँ जाइ छी खेत दिसन। जब अहाँके भैया मरि गेल है तऽ भौजी के छी घरमे रखने बेलगा देख चाहे ने। अहाँ नहि जानै छियै आंटी, हमर भौजी ने दिलके बहुते नीक है, बुझलियै? हाँ, जानै छियै कते दिल के नीक खबर से। हमर भौजी ने कुमार ने एगो लड़का से बहुते प्यार करै छलै। कथी? प्यार करै छलै बहुते। जब प्यार करै छलियै तऽ ओहि लड़का से शादी केला ने केलकै? ओ लड़का बाहर गेली ने नौकरी के तलाश में, तऽ ये भाभी के जमाई सब टॉर्चर दिए लगलै, हमरा पसंद लड़का से शादी कर, जहर सब खाए लगलै। ओहि के लऽ के हमर भाभी हमरा भेज देलक शादी। मतलब अहाँके भौजी मजबूरी में बियाह केने? हाँ। हम कते बड़का गलती करै छलियै। हम फूलो दिया कथी सब सोचै छलियै कि हमरा धोखा देने। नहि, फूलोके एते बड़का मजबूरी छलै, लेकिन हमरा एक बेर नहि कहलकै बेचारीके। हम बातो कहलियै, चुपचाप सुनि लेलकै। फूलो, फूलो। आठी, अहाँ भौजी के नाम लगे केला बोलबै छियै? अहाँ चुप, सब चीज समझाबै छी हम। फूलो, निया नहीं दे रहा हूँ, निया ना फूलो, निया ना। मेहमान अहाँके लेना बजै छियै। मेहमान? कोन मेहमान? बिसरि गेली हमरा? कहू ने, बिसरि गेली? मेहमान? ई अहाँ कथी बाजै छी? हाँ, हम जे बजै छी ने सही बजै छी। अहाँके पुतहु कुमार में जे लड़का से प्यार करै छलै ने, केओ और नहीं, हम छी। है? यकीन नहीं होइए ना तऽ सामने हमें हवा पूछ लू। हाँ, ये गे बोल ना, बजत कते बजर गिरल है कुलक्षणी कही के। हम कहै हमर पुतहु बड़ सतवर्ती, बड़ नीमन, वा ले घर तक ठेक गेल कोनो से कोनो रूप बदलि कऽ। अहाँके शरम नहि भेल एको रत्ती? आँय, जहिया हमरा बेटाके बियाह नहि भेल रहे तहिया अहाँ कैला नहि अपने लियै? गलत भ्रम में नहीं पड़ू, बगैर सेती के एकरा बात नहीं कहियो। सच्चाई हम कहै छी, हम एकरा धोखा नहीं छी देने, बल्कि ई अपना घर परिवार के दबाव में आबि के अहाँके बेटा से जबरदस्ती बियाह केने हब। आइ देखियो, भगवान अहाँके बेटा छीन लेलक और हमर प्यार छिना गेल। कुछो नहि बाजू अहाँ, कुछो नहि बाजू। अखनी हमर घर के इज्जत है, कोई कानो कान यदि ककरो पता चलतै तऽ हमर घर के इज्जत हजिया उड़ि जायत। गोर लगै छी, चुपे चापे चलि जाउ। नमस्कार दर्शक लोकनि, की जगह जमीन लिअ चाहै छी? तऽ आब चिंता नहि करू। अपने जनकपुर के कबर हल से 50 मीटर उत्तर गार्गी मेमोरियल स्कूल के बगल में 10 धूर जमीन, ओहो उत्तर फेसिंग के बिक्री में अछि। जै जमीन के मुंह 27 फीट रहल है आ नक्शा में काटल गेल बाटो 13 फीट, आ ओहो एकदम उचित मूल्य 7,50,000 पर धूर में बिक्री भऽ रहल है। यदि लिअ चाहै छी तऽ फटाफट संपर्क करू। संपर्क स्थान नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। मोबाइल नंबर 9709047524 आ व्हाट्सएप आ ईमो के लेल 9852044451। तऽ दर्शक लोकनि, अहाँ सबके सपना करे साकार नक्शा नेपाल। ई सब कथी होय, हमरा समझ में नहीं अभी हवा। सब समझ में आबि चलि फूलो, हमरा माफ कर दियौ, हम अहाँके गुनहगार छी। ओना नहि करू। हम अहाँके बहुते गलत बुझै छलियै, हमरा माफ कर दू। हे, आइन कथी भऽ रहल है? बाबूजी, आइ हमरा बाजऽ दिअ, एते दिन से हम चुप छलियै। फूलो, हमरा लागी अहाँ एते बड़का त्याग देलियै। एको बेर हमरा कहिती तऽ हम पूरा दुनिया से लड़ि जैती, लेकिन लेकिन हम अहाँके दोसर के नहि होइ दैतियै। हम कथी करती? माय बाबू जोर खा लेने चले, तई डर से हम बियाह कर लेलिए, लेकिन हमरा हमरा दिल में सब दिन से अहीं छली और अहीं रह। हम नहि जानै छलियै कि अहाँ हमरा से एते प्यार करै छी। हम तऽ ई बुझि छलियै अहाँ हमरा धोखा देली, तऽ ईर पर हम एकरा से शादी करऽ लए चाहै छलियै, लेकिन अहाँके प्यार सच्चा छल, ताहि दुआरे भगवान दोबारा अहाँ से हमरा भेटा देलक। आब हम अहाँके नहि छोड़ब, कतहु नहि जाय देब। हे सा तोरा एहि घर से दूर हम करबो ता तू हमरा घर बियाह लागि लिए आ। हैं? हम हाथ से हाथ जोड़ै छी, गोर लगै छी। देखू, एकर जिंदगी ऑलरेडी बर्बाद भऽ चुकल है, बुझलियै? आ तू हमर घर बर्बाद करे लगा। हम अहाँके घर नहि बर्बाद करै छी मम्मी जी। अहाँके दिमाग कतऽ है? एको रति अकिल है अहाँके? आँय? बुझलियै, ओकर जिंदगी खराब भऽ गेलै, नरक भऽ गेलै, लेकिन पूछो तऽ बेटी जकाँ रखै छी। आँय, कोनो चीजके तकलीफ दै छियै? अगर बेटी जकाँ रखै छलियै, अभी तऽ अहाँ बेटीके जिंदगी सबरि रहल बा, तऽ अहाँके खुशी होबक चाही ने। लेकिन गाँव समाज कथी कहत हमरा? आँय? गाँव समाज के बात करै छियै? सुनू ने हे, कथी कहै छी, हम हाथ जोड़ै छी, हम जेहन छी तेहन हमरा छोड़ि दी। नहि। हम मायके नहि, मायके इज्जत नहि ये मिटे। घर के इज्जत है, एहन बात नहि कर, अहाँके बहुते भेटत। जिंदगी भरि अहाँ पुतहु के सब ताना मारत तऽ अहाँके निमन लागत? आँय, कते दिन रखबै ओकरा? अभी तक ओकर उमेरे कते भेल यऽ? माय, जाय दे एकरा आँठी जोड़े भौजी के। भौजी ओहिने खुशी नहि तऽ हमहूँ ओहिने खुशी छी। जाय दे माय। के तो पागल भऽ गेलै आ बौआ पागल भऽ गेलै। ये कथी करबै? हमरा कथी पूछै छी? जे पूछबी तऽ कन्या से पूछी। कन्या के जब खुशी है तऽ की करबी? जाय है तऽ जाय दे। बेटी जकाँ सब दिनसँ मानै छी। आँय? देखू यदि अहाँ अपना पुतहुआ के बेटी मानै छी ने, हमरो दामाद मानू। हम एहि घर से रिश्ता कहियो नहि तोड़ब। होते बौआ, चलि जाउ, अहाँ खुशी रहू। कखनो कालके याद पड़त तऽ हमरो याद कऽ लेब, आबि जायब दुनू गोरे। जाउ जाउ, चलि जाउ, चलि जाउ, कोनो बात नहि। गाँव समाज कुछो कहतै, हम बाजऽ लए तैयारी छी कि घरमे हमर बेटी सनके पुतोहु कुहकैत रहत जिंदगी भरि टाके है कनिया। जा जा बौआ, जा, लऽ जा, लऽ जा। माफ कर बेटा। जा। आशीर्वाद दी। एक्शन। जा। नमस्कार साथी सब। तऽ दर्शक लोकनि, अहाँ सब बहुत रास कमेंट केलिए कि फेरसँ नया कॉमेडी वीडियो बनाउ, फेरसँ नया सीरियल स्टार्ट करू, फेरसँ हमरा सबके फुल मनोरंजन करू। तऽ हम सब फेरसँ प्रयासमे लागि गेल छी अहाँ सबके समक्षमे नया नया कॉमेडी वीडियो, नया नया सीरियल, नया नया किसिमसँ मनोरंजन करऽके लेल। जहिना अहाँ सब आशीर्वाद, प्यार, दुलार दै छलहुँ हँ, तहिना आशा अइ, विश्वास अइ जे अपने सब हमरा सबके टीम पर अहिना दुलार, प्यार, आशीर्वाद बनेने रहब। नीक नीक वीडियो सब देखऽके लेल हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, बेल घंटी के जरूर दबा देब। धन्यवाद।